समझ लेलियै हट घड़ी जे थप्पड़ उठबै छै मारै छै कथी समझ लेलियै अहाँ ए कथी समझ गेलियै अहाँके आ हाथ चले लगलियै एकरा आय कला हाथ लगलियै एकरा हे कम यहाँ के नाना था ना ननद है तऽ हम कथी सर पर चढ़ा के रखे जेना अहाँ चढ़ा के रखले छियै तऽ कथी मरबै हाँ मरबै छै भैया, हाँ, मरबै भैया, भैया, हाँ हमरा ए, हमरा पर हाथ उठल ई माय के माय छोड़ छोड़ देलक हमरा हमरा पर हाथ उठल तू हाँ? हमरा पर हाथ उठल की भेलै हमरा भेलै की हैं? की समझ से मार दो माय रोज तोरा घर में डरामा के की पर चला गुला की समझ ले की तू की हाय हमरा बहिन के मारे वाला के के ये ए, की बहन के मारे वाला संभाल के रखू ना संभाल के संभाल के रखू घर में एक राती हमको इज्जत नहीं करता है ई मौका। भेलो किया नहीं रहना है तो चल जाओ अपना घर द्वार में हाँ कहाँ जाए कहाँ जाएंगे बाप रे सब बाप। चीज किया है अपना यहाँ घर द्वार जाएंगे में। नहीं है हाँ हमको ऐसा औरत नहीं समझिएगा आप तो जो एक थप्पड़ मारेंगे बस सैली खोपड़ी उठा के नहीं भाग ए, जाएंगे चल दोनों बाप नहीं लोग जाएंगे नहीं बाप रे, जाएंगे दोनों। नहीं जाएंगे लोग यहाँ सुनते तो रहेंगे अरे तो सुन तो इसका कल्ला देख रहे हैं कल्ला देख रहे हैं इसका लोक नहीं नहीं पतो ना देखे चू काकी बाद में आइ गे दाइ आइ कते लेट भऽ गेलै हमरा स्कूल पढ़ैमे आ गेलियै सखी सहेलीके छली टाइम देने कहली कि से सबेरे पढ़ि लिखके घर चलि जायब से तऽ नहि तऽ आइ लेट भऽ गेलै तऽ उएह सोचै छी घर जे जेबै तऽ एक मम्मी पापा नहि है एक आओर भौजाइ नहि देख चाहै है आ जेबै तऽ चारि गो बात कहतै कहीं मारै नहि लागे हमरा तऽ भौजाइसँ कनि डरे भऽ कऽ नीचे रहै छिकै एकरा चारि गो बात कहतै हम तऽ भौजाइ भेल ने आ जेबै तऽ आब इएह सोचै छी मारत कि की करत ताहि दुआरे कहै छी हे भगवान एक मम्मी पापा ने देख तू सहारा रहिहा हम जाइ छी आइ भौजी हमरा किछो नहि लेकिन कहै हमरा डर तऽ लागै मनमे घबराहट होइ है आब की हमरा कहत की नहि बस यही बातके हमरा डर लगै है कहूँ मारत हम की करबै गोछिया कहाँ गेल ह नहीं गेल ह तऽ की जाने गेली घर के काम काज करत करत हम थकल रहै छी और धोछिया अबै छै तऽ खचार खचार के मारबै ओ की समझ लेलकै हमरा जे हम ओकरा नहि कुछो कहबै कहाँ चलि गेल धोछी तऽ कोइ थाहे पता नहि हमरा लगै है कोइ थाहे पता नहि लगै है कहाँ चलि गेल धोछी से कहाँ जेबै भौजी गेल छली स्कूल पढ़े लागी ओ आ गेलियै महारानी जी हाँ स्कूल गेल छलै पढ़े ला हाँ भौजी पढ़े पढ़ लिख कऽ की करबै भाई एना केना करै छियै एना किया करै छियै तोहर बात के हम जान छिया जान दादा के जान जे हम तोरा सब काम कऽ के देबा कथी हम समझ लेली हमरा कथी समझ लेली हाँ हम अहाँके बना बना के देबा अहाँ खा के एकदम कलेक्टरी कर जा कलेक्टरी कर जा भौजी अहाँ केहन बात करै छी हम आगे के भविष्य हम कोना सोचबै एहि लिए हम पढ़ै छी ओ मतलब हम अहाँके खाना बना बना के देब आ अहाँ आगा के भविष्य सोचब भौजी, छोड़ ना। ऐसा अहाँके किस्मत में हम कभू न होई चलो ई बर्तन के माजते बर्तन के माजते यहाँ पर बैठू बैठू लियो बर्तन माजू बर्तन माजू भौजी एना नहि करू ना धो दै छी हम धो दै छी की समझ लेलियै ये अहाँके नहि कुछो कहलक कि बच चानी पर चढ़ि गेलियै हमरा हैं मजू है छन कि हमरा सन के कोई हेबे ने कलेक्टरे देखावे छै हमरा जे तोरा हौ दिमाग में से कबो नहीं हम पूरा होय देबो कबो नहीं कबो नहीं हम होय देबो आ इधर सुन बर्तन माज के आ जल्दी आ बाल्टी में कपड़ा जल्दी जते कपड़ा छौ ई जते कपड़ा हमर सार सब सब तू खींच के आ रख देबी समझ रे हाँ। जल्दी आ ज्यादा लेट होतो तो देख लिए फिर हम चुटकी हाँ आ एकटा बात कह दै छौ भाई के कुछ कहलही ना तो देख लिहे राताराती मर्डर कऽ के बोरा में काट के आ बोरा में भर के तोरा हम छोड़ देबो छोड़ देबो चलो जल्दी हमरा के सुतेला जल्दी बर्तन माज नहि जान भगवान हमरा बचपन ने मम्मी पापा छीन लेलक आइ भौजाई हो छै हमर मिलल नहि तऽ ओ हम मारबे पीटबे करे हा के एको रत्ती नहि माने हा हम तर हम तरसै छी के लोग के देखै छी मम्मी मम्मी कहै तऽ हमरा खाना ना जान भगवान की कोन गलती भेलै जे लोग के पढ़ लिख के आबै छी स्कूल से तऽ मारे नहि खाइ लए दे नहि पिए लए दे काम काज हमरा से करबे हा के एहन भौजाई केकरो दे चाहिए नहि नहि बतैयौ तऽ सब माल जाल सब ओनाहिते भूखले टेटिया रहलै है खो गायके देलियै है भोजन आइ बकरीके दऽ रहल छै इहो नहि खाइ है एकरो आइ लेट से मिललै ओहि चलते नहि खो इहो बकरी सब सब ओनाहिते है। हमर बाप, हमर बाप के तनको नहीं फिकिर रहे है, माल जाल खेलकै कि नहीं खेलकै। हमरो ने अभी तक खाए के लऽ के आयल है, बताउ तऽ। आँय, की पता की नहीं करत, की नहीं जान करत। हमर बाप तंग भऽ गेली ओकरा से, तबाह भऽ गेली हम। तनको ने हमरा बारे में सोचे है, माल जाल के बारे में सोचे है। ले खो सब माल जाल सब भैया। हमर सुख टटा। खाना नहीं खेलह? कहाँ खाना खेलिए गे? देखे छी माल जाल सबके जे सानी उनी देलिए, बकरी सबसे रौदा में सबसे साइड में बांधलिए, टटा रहले, सबके भोजन भात देलिए। तू कथी बकरी सबके तू अथी टेंशन ले छा के? भौजी नहीं है बकरी सबके तक तियान करऽ वाला? आय ये वहे तो हमरा नहीं समझ में आवे की करे नहीं करे। घर में जो घुसे तो घुसले रहे, एना के हम समझा के कहलिए छल। ओ तऽ अभी हम अलियै खाना खाय ला, तब हम बकरी सबके माल जाल के देखते जा रहल छियै हम। अच्छा, अभी तो हमहूँ एलियै स्कूल से पढ़ के आ घर गेली तऽ बर्तन सब धो के तऽ एलियै। हम बोलबो, चल घर खा लिया खाना। अब भी अलियै तू? तोर तऽ समय एक घंटा पहले आयल होबी स्कूल से। हाँ, तऽ एली तऽ कनी सुत रहली फिर। ओ, चेहरा उदास केला लागे, की भेलो? नहीं भैया, नहीं कुछ भेलै। हमरा से किछु नहीं छुपा दा तू, तोर हम बड़ भाई छियौ, बुझले ना? तोर चेहरा बता रहल छौ कि तोरा जरूर कोनो दुख तकलीफ हो, आ तू हमरा बता। नहीं भैया, एहन कोनो बात नहीं। नहीं, तू हमरा बता, कोई तरह के दिक्कत हो खोल के तू हमरा बता, हम तोर नहीं बड़ कुछ भाई भेलै, छी। नहीं कुछ भेलै भैया, एना के बस स्कूल से ले कनी मतलब कनी गर्मी से नहीं एना परेशान छी भेल। खाना खैले? हाँ। हाँ, हम खेलिए, हाँ। खाना खेला और जाय घरे पर छलो? हाँ, की हाँ, करै छलो? बैठल छलिए। बैठल छलै? हम्म। तऽ चल घर पर चल, आ घर पर तू तू खाना खेला? हाँ, हम खेले भैया, चलो। हमरा ला खाना कर। अच्छा, चलो ना। चल, एमरे से चल, एमरे से चल। ठीक। हाँ, चल, बता बता जरूर एकरा सबके तनको धन फिकर नहीं है कि खेती बाड़ी में जाके जोतबैया कर देते, आ से देखो ना घर घुसल है, ट्रैक्टर लगवा देलके हन आ अपने घर घुसल है। हे चुनमुनिया काकी छियै? है चुनमुनिया काकी है, घरे में घुसल छी। खेती एक भिन खेती में एक भिनसरे ट्रैक्टर लगवा देन छियै आ खेती नहीं जोतवा रहल छै, से किया? ये कहाँ गेल अहाँके घरवारी सब? नहि को छै एखन घर पर। बुझियौ तऽ खेती अहाँके जोतवावे के नहीं जोतवावे है? बगल में ट्रैक्टर हैकन लगल तऽ जोतवा लेती रहा ना। ना जता देबै, कनी की भऽ जेतै? जोता देबै तऽ पैसा कौड़ी बेर बेर नहि कहबै कि पैसा नहीं है, एहन नहीं अथी हमरा लग चलत। अहाँ जतबा देबै, हम पैसा लऽ कऽ भेजा दै छी, बुझलियै? हाँ हाँ, हम जोतवा दू। हाँ, नहीं तऽ की भऽ जेतै? हम बड़ चलाक छी यहाँ। मर्द मानुस नहि छै घरमे तऽ की करबै? मरद मासु नहीं छै, केकरो भेज देतियै रहा ना। हाँ, तऽ हम भेजा दै छी, जाउ ने बौआ, हे कनी जोतबा ये करै। हाँ हाँ, नौकर छी अहाँके, जोतवा देब देब। बिच्ची देखै छै, अथी भऽ जाउ ने कनी। बुझी। रोपाबै के छै, जाउ चलि जाउ। कहाँ गेल कक्का? नहीं छै? नहि छथिन, कतौ गेलखिन हँ। अच्छा, खैर कोई बात नहीं, हम जाइ छी जोतवा देब, पैसा लऽ के एबै, ट्रैक्टर वाला के दऽ दै के है। ठीक छै, जाउ। ठीक है, ठीक है। छी हमरे खियाबे वाला छलियै से तू हमरा अपना के खियाबी छी गे? तू भौजी के लेना तू है, हमरा भौजी। देखार करबे चाहै छी ना? देखार करबे चाहै छी जे बोलू हमरा भौजी गंजन करे है तऽ भैया से भौजी के गंजन करबै? भौजी के जलमन मत आए तऽ मन उठ ना पी दे फुल बुढ़िया। कहै छी, की बुझै छौ? की बुझै छौ? हाँ? की बुझै छौ? जब छोड़ देबो तोरा, छोड़ देबो तोरा। की बुझै छौ? की बुझै छौ? हाँ? की बुझै छौ? की बुझै छौ? भौजी, अहाँ ई की करै छी? आँय, की करै छी? आगे हमर घरवला जते हमरा बात कहि कऽ गेलै या से तोरा बड मन लगलै, बड मन लगलै धोसी के जमाल। बता तऽ, बता, बहुत हमरा सतैले। हटा भौजी, आँय! एना केना करै छी अहाँ? एना हम कोन गलती केली जे हमरा मारै छी के? हमरा से के केला खैला तऽ छी तू। ये अहाँ नहि जे देबै खाइ लागी तऽ हमर तऽ भाय है ने, हम तऽ देबे करबै। हम नहि दै छी खैला? नहि। ये धोसी के तुम कहाँ से छी? नहि भौजी, आँय! आगे तू तऽ भाई के साय बनाबे चाहै छ, साय साय। नहि भौजी, नहि। बोल, गैस साय बनाबे के छल तऽ हमरा किया लबै गेलै गे? कह ना बाप के जे हमरा भैया से बियाह कऽ दऽ। धोसी के तुम नहि भौजी, कह हम एहन गलती नहि होतै, हम हाथ जोड़ के कहै छी के अहाँ एना नहि करू। हमरा हाथ अहाँ उठबै छी के? हम कए दिन के छी हम अहाँ घरमे मेहमान बनि कऽ? हाय तोरा तऽ लंगड़ा लोल्हा से बियाह करिए देबौ जल्दी। हमरा नाक के पोटा बनल छै तू, इएह दुआरे कहै छै मोटका के है जावला के मनसा के जे जल्दी एकरा बियाह कऽ के हटो धोछी के। ई धोछी के हमरा पोटा बनल है नाक के गे। नहि भौजी, आँय! ए भौजी, जा, जा, जा। की भेलै? ओ की कहली ई पैसा लै के छलै जोताय के, पैसा भेजवा देतियै रहा ना। की भेलै? कैला? दाइ न आंगन से अबै छलै तऽ उएह गोली ताल खेलै छलै बुझियौ, आ उएह डंटा ई उमर छीन गोली कऽ टाल खेले के भेलै? आ उएह चीज पढ़तै झाड़ै लिखतै से नहि? झाड़ै छियै, देखै नहि छियै सौंसे कहली भैया माटि कहाँ? लागि गेलै। भैया बथानी पर छै। पथानी पे। पैसा लागिए या? हाँ हाँ, जोताई के पैसा ले आयल छलिए। की बात दाय, कोनो चीज के दिक्कत? नहीं, गिर गेलै बौआ, गिर गेलै अथी दाय गिर गेलखिन। अहाँ जाउ, भैया से मांग ले बथानी पर पैसा। बथानिए पे छथिन? हाँ, बथानिए पर छथिन। अच्छा, ठीक अभिये है, कोई बात गेलखिन। नहीं। जाउ, अभिये गेलखिन। आराम करे ला कहियो। हाँ, आराम करे ला तबियत कहियो। उबियत खराब है तऽ आराम करियो। हाँ, तऽ अहाँ जाउ, जाउ ने, तऽ जाउ ने। हाँ, ठीक है। जाउ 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 जाउ। हमरा तऽ बुझि पड़ै है दालिमे कुछ काला है। ई मौगी अखनते अपना ननदके मारै छलै आ तुरन्ते केना पासा पलटि लेलकै। जाइ छी एकरा घरवलाके कहै लए, हमरासँ ज्यादा तेज बने है। जाइ छै तोरा घरवलाके कहै लए। जे धोची के जब ना तू ओकरो पहला से फुरा चली, हम ने अखनी पासा पलटतिए रहा त तू ना भाई के लिए हमर बता दीदी आ हमरा तू घर वाला से गाड़ी सुनबा। ठीक है? नहीं नहीं। हाँ? आब जे जे कहबो से से करबी ना? सब काम करबी ना? हाँ। हाँ, जे जेना करबो तेना खाना बना के तू धऽ देबही आ अपन घर वाला के हम खाना देबै। तोहर मजाल न हो जे तू हमरा घर वाला के खाना देबही। ठीक है। समझ गेली ना? ठीक छौ, चल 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 चल, झाड़ू झाड़ू पोछा लगो, चल चल। देखी तऽ सब लताम उताम देखियौ तऽ तोड़ि लेलकै। जो एगो दूगो पक्कल छलै, हियाँ पर पक्कल छलै लताम, आँय, सब तोड़ देलकै। ये सब सरवा सबके काम है, सब सरवा सब, इहे सब सरवा सब। आइ आइ चल, आइ तोरा सबके आइ घर पर आइ कहै छियौ। आइ एहन एहन उखाटू बच्चा सब ई गाँवमे भऽ गेल है कि एगो पेड़ पौधा के नहि रहे दैके, एगो पेड़ पौधा काबू में नहीं रहे केकरो। बच्चा सब देखी तऽ सब लताम सब तोड़ तोहर दे। बहू नहीं रहै है। हाँ? आँय? आ दोसर के कहै छै है? काबू में नहीं रहै है। है? तोहर बहू काबू नहीं रहै है, है। कोन बात बाजै छै तू रे? दिमाग नहि छौ? केहन छ मरद छ कि कथी छ मरद के झर? की भेलै आँय? से? की भेलै से करै छ? बहू कहल में नहीं रहै है। अरे, अरे कहल बना के रखने की रहै बात छै। भेलै, कहबै तखन ने। की भेलै? ओता घर पे जुलुम भऽ रहल है, एता तू लताम के अथी बारे में सोचे छ। अरे भाई, की जुलुम? अरे तोर बहिन जोर जुआन के मारे पीटे छला तोर घर वाली हो। हमर घर वाली? हाँ, एना कहूँ मारते पीटते आ से हम पुछलिए तऽ कहै कि गिर गेलै, चक्कर आबि गेलै कमजोरी के वजह से। आँय? ए सरवा, तू झगड़ा तऽ नहि फसबै ले? हाँ, सही गप छै। झगड़ा कम फसाबै छै, ओने चल छी चामर रहै हो। आँय, देखलियन तब ना कहै लए रुक, छलियै। रुक, रुक, रुक। हमरा ओइसे नहीं मतलब, हमारा पैसा लाबा, तब हमर पैसा हम लाबा। कहलियै कि हमर बहिन के चेहरा उदास किया लागैत रहैया। एकर मतलब जे है हमर बहू जे है ओकरा बहुत एकर मतलब कष्ट दऽ रहल छै ने। सही गप तू कहला। हम हमरा की जाने गेलियै मंगलू? भैया, आइ तऽ हम अपना आँखि से देखलियै। नहीं जान तोर नहीं, बहू नहीं। की की करे होता तोर बहिन के साथ, हम थोड़े देखे गेलियै। नहीं, तू नहीं। घर आई छा तऽ तू जानबा है कि तोरा से ज्यादा हम थोड़े जानबा है। ओ तऽ हम पाइ तोरा घरे गेल छलियै मांगे ला तऽ देखलियै तोर बहिन के मारैत पीटत आ तोर तुरंत कनिया तोहर पासा पलटि लेलका। आइ एहन होय के चाही, समझाऊ बुझाऊ, नहीं समझे बुझे है, जर जुआन बहिन है, मारते पीटते, गाँव घर के लोग सब सुनते तऽ की कहता हो? आय आ ज्यादा बुझि दिक्कत गेलियै। होए तऽ कोनो लड़का उड़का के देख लहा आ शादी विवाह कऽ के छुआछूत भऽ जा। किया बेचारी के मारे पीटे छै? एक तऽ माय बाप बेचारी के बचपने में मरि गेलै, आ कष्ट कते होय होते। ए हमरा बड माय दुख बाप होइया। बिना मरले बच्चा सब कते अथी भऽ जाइ है। आँय, से तोहर बहू एना करते ओकरा साथ हो, अब से जाके समझाऊ ना हो। ठीक छै, तू जो, ओकर इलाज भऽ जेतै, बुझली ने? हमरा शक ओ होइत भैया रहे। अखन तक मारे पीटे छला, जाके इलाज बारे कथी करबा, जाके समझाऊ बुझाऊ, झगड़ा लड़ाई नहीं करल करिया। ठीक जा छै, जा। ठीक पैसा छै। नहीं देबा तू हमर? पैसा तू काल्हि लऽ लिया, एखन हमरा दोसर मूड अपने खराब भऽ गेलो। तू जो। ठीक है, ठीक है, काल्हि जा। पैसा लऽ लिया। आ, ठीक है, जा। ठीक छै। आइ के दिन में हमर पापा रहते, मम्मी रहते, अभी हमरा ई दशा होता है। आय, जे भाई हमर माने भौजाई माने आय, तो से तऽ नहि मारे है, हमरा दशा करे है। साला ओकरा ई मजाल! आय बताउ तऽ, हमरा बहिन के मारलक ह। आय ओकरा चरसा चरसा फाड़ देबै आइ। की बुझलक हौ? आय दाय, की भेलौ? कैला कानै छै तू? नहि कुछ भैया। की भेलौ? कैला कानै छै तऽ? कहाँ कथू भेल या। तोरा एते दुख भेलौ, एते तकलीफ होइ छलौ, एते भौजाइ तोरा कष्ट दै छलौ, मारे पीटे छलौ, तऽ तू हमरा कैला नहि बतैले? आँय? नहीं भैया। ए, भौजी बुआ। नहीं कुछ कही। ए, चुप, मुंह बंद कर, मुंह बंद कर, नहीं कान तू, पहले मुंह बंद की भेलै दाइ के रे? अरे भैया, देखै छ, हम तऽ घर से बाहरे रहै छी, काम धंधा में रहै छी। आ हमर बहिन है। अच्छा। आ हमर जे परिवार है बाप हमर ओकरे ना कारभार है, घर दुआर देखना, हमर बहिन के देखना, सबके समेट के रखना। ई बेचारी पढ़े लिखे है, एकरा कम से कम पढ़ाई लिखाई करवाना है। हम तो बाहर कमाइए के ना मालिक छियै। तऽ आब जब माय बाप जब मरि गेलै, कतबा अतबा गो गोदिए में छलो तो तोहर माय बाप मरि गेलै हैं। वह बात ना है। आब तऽ जे भी दिक्कत है शिकत है सब तो तोरे देखे पड़ता। तू है माय भेली तू है बाप भेली। अरे तो हम बाहरे ना देखबै हो, घर में की हमर भेल भौजाई रे? के पूछो ना एकरा। हैं? की भेलै? नहि कुछ भेलै। भेल तऽ तू फेर करै छली कथी लए? नहि बैठल छलियै, नहि खाली। सब बात हमरा बता देलकौ है बहिन, तू टेंशन नहीं ले। हमरा मंगरुआ सब बात बतलकै, एकरा बड़ मार मरलकै है के? हमर परिवार। बढ़ो मर बड़ बदमाश हमरा कही। हमरा हमरा जे है विश्वास नहीं होइ छल, लेकिन एकरा कानत भी देखलियै, मंगरुआ भी कहलक आइ ओकरा हम नहीं छोड़बै, आइ मारबै तू। जे तू देख सब रहल ये है बीच में तें नहीं। दुआरे ई कानै छलै, ओ दिन देखलियै कानै छलै। हमरा हमरा एखन तऽ ई कानै कए छै दिन तऽ हमरा हम कहलक हन गोलुआ के माय जाना ना हाँ। से बड़ देखै छी ओकरा मारे पीटे नहीं, करत रहै ई सब। चल, चल, मरे घर में चल, परिवार के घर में आदत चल। ठीक नहीं हो, समझाबे नहीं छी तू से। आइ समझेबै ओकरा, इलाज करबै बढ़िया से ना। हम तऽ गेल छलियै ओकरा मंगरुआ के खेती जोतने छलै ने, हाँ। वएह पैसा दे ला गेल छलियै हन। अच्छा, तऽ ठीक एलियै है। तऽ देखलियै हन हमरो हमरो मंगरुए कहलक है, चल दाइ चल, हमरो मंगरुए कहलक है। बुझिए तऽ एना हमरो तऽ मारि के कहलक फेंक हम देतै, एहन कहि गेला। चल त कहाँ गेलै ओकरा बोला त। ए कहाँ गेलियै, कहाँ गेलियै? बाहर निकलू जल्दी। की भेल? की भेल? कैले ते तमसाल ई छियै? बेचारी के नहीं जिए देबै अहाँ। हम कहाँ कुछो कहै कहाँ छियै? कुछो ओते अहाँ सफाई नहीं दिया, अहाँ के बारे में सब मालूम चल रहा है, अहाँ के मन में जे चले, हम बहिन के नहीं जिए देबै अहाँ। सब मालूम चल रहा है। अपने खाइ छी आ घर में पड़ल रहे छी आ ठाकुर टाइप पर मोटाइल जा रहल छी हैं। आइयो घर वाला होकर घर वाली के हसन बात जे कहबै हमरा अहाँ। ओहन घर वाली दुनिया के नहीं लोग हमरा चाहिए, की हमर कहतै? बहिनो ने है, इहो ने जिंदा हम की रहता। कैली से अहाँ कहै छियै एहन घर वाली नहीं अहाँ चाही? एकरा मरलियै है भरि मार, कपड़ा लत्ता से वहाँ बर्तन भी खिंचबलियै है, सब चीज मजबलियै है, ऊपर से एकरा दुख दै छियै, रोज एकरा मारे छियै, पीटे छियै, न खाय पिए दै छियै, बेचारी गलल जा रहल है टेंशन में। आइयो बेटी टाटी छै, माय मरल छै, तऽ हम ने भाभी ओकर समझेबै, हम ने कपड़ा लत्ता खींचे के सिखबै, बर्तन मजे के सिखबै, अंगना घर करे के सिखबै, तऽ एकरा के सिखतै से बतबियौ। तऽ सिखाबै छियै तऽ काने कैला छलै? तऽ तू अभी बता ने हो, मरलको कि पिटलको कथी कलको, कैला काने छली तू? नहि खाने छलियै भाय, हम बैठल छलियै। नहीं झूठ बोलबे, खोद भाई की क्रिया खोद कि नहीं तोरा मरलको भाभी हो ना। हम क्रिया केना खा सकै छियै? ही तऽ अपने क्रिया खाइए ढलली, ना, अपने ढलली, खाइए ना, मार खाइ में एकरा और मन लगैत रहे। आ चलू ना, अहाँ के तऽ घर में बताबै छी, अहाँ के बारे में सब चीज मालूम चलल, हम अहाँ के ए हाथ छोड़े वाला सम्हार करौ से कहि दै हाथ छी। सम्हार कथी? हाँ? अहाँ अहाँ हमसे कैला कोन झाड़ काम करै छियै तऽ हम नहि मतलब ना रहतै तऽ हम नहि समझबै जहाँ हमरा मारै अहाँ छियै। समझेबै ने कि मारबै पिटबै, ई सब गलत तो बात मारि है। लिअ, अहाँ के कहलक जे मारि चलू पहिले घर में चलू अहाँ। किया हम घर में जाउ? नहीं अहाँ बहुत एम्हर आके बहुत बदमाश हो कथी गेलियै, बदमाश? बहुत किछो नहि बदमाश हो बदमाश गेलियै। भेलियै है। आ जखन जे कुछो कांड कऽ लेत ना, उड़ैर जात धरैर जात ना, फेर अहाँके गलत गलत वाला बात बात हम नहीं, फालतू बजै छी, वाला बात सही नहीं बात बोलू। बजै छी। कहि देली ना अहाँके सही हम बात हम बजै छी। तीन चार कहै तबरा छियै। घीच देब हम, फालतू वाला बात नहीं। पत्नी छी अहाँके फालतू मानै बात छी वाला हम हम तऽ होइबे पत्नी नहि जकाँ करै रहू। छियै। आ ननद तोरो है तऽ समझा दै ननद छियौ, की नहि अगर समझेबै? एक रत्ती छुए हो तोरा तऽ तू हमरा बताल कर, चरसा चरसा फाड़ देबे करम। हम बहु है कि छुबे नहि दादी करै हमारी? छियै तऽ अहाँके कते चरसा चरसा फाड़ि देबै। एडवांस बाप रे, बात बुझे खाली बजै छी। बुझे अपने आप के हम बहुत बड़का महारानी हो गई है, महारानी हो गई है। हमरा ओना करू से कहि दै छी, हम कहि दै अहाँ छी। के आइ मारले बिना छोड़ब नहीं कथी आइ हम। मारले बिना भैया छोड़बै? छोड़ दह ना। है, अहाँके नीक लगै है ना? अहाँके हम आब कान पकड़ै छी, जाय दिन से हम समझायब, समझली? अहाँ एकरा नहीं समझा सकै छी, कुछो बुझा नहि सकै हाँ छी। तऽ अहाँ बना कऽ दियौ ने मुँह से खाना। समझाइए। हम नहि देबै खाना बना कऽ, हम देबे नहि करबै खाना बना कऽ। ऐ जो बना घर कऽ में खा कऽ चाहे नहि खा कऽ दुनू भाई अच्छा, बहिन, घर में हमरा चलू, से कोन घर में चलू ना। अहाँ हमरा छोड़ू से कहि दै। कैला छोड़ू? हाँ तऽ घर में हम हम- जाइ छी, हम घर में चलू, हम जाइ घर में छी। चलू। घर कथी अहाँ समझ लेलियै? हट घड़ी जे थप्पड़ उठबै छै, मारै छै, कथी समझ लेलियै अहाँ? ए कथी समझ गेलियै अहाँके? अहाँ हाथ कैला लगलियै एकरा? आँय, कैला हाथ लगलियै एकरा? हे कम ई अहाँके ननद है ना? ननद है तऽ हम कथी सर पर चढ़ा के रखै जेना अहाँ चढ़ा के रखले छियै? कथी मारबै? हाँ मारबै से? भैया, आँय, मारबै? भैया, कैला, हाँ? हे? हमरा ए, हमरा पर हाथ उठलकै ई। माय के माय छोड़ छोड़ देलक हमरा ई। ए, बाप रे। हम भी कोई गलत का नहीं तऽ है। हाथ- हाथ हमरा पर उठेबू तू? हाँ? तू हमरा पर हाथ उठेबे? हमरा पर हाथ उठेबे? हमरा हमरा पर हाथ उठेबे तू? हाँ? हमरा पर हाथ उठेबे? की भेलै? हमरा भेलै की? की समझ से मार देबो तोरा हम आइ। रुक। आय हमरा बहिन के मारे वाला के के ये अरे की बहिन के मारे वाला संभाल के रखू ना संभाल के संभाल के रखू। घर में एक रात हमको इज्जत नहीं करता है ई मौका। भेलो की आखिर अरे हमको बहन को मारता है दुख देता है ई। हाँ कनिया ई आय। सब काम तो ठीक नहीं बात ठीक नहीं भेलै बाबूजी किया ने ठीक भेलै हम जे छियै भाभी समान छियै हिनकर माय मरि गेलै तऽ हम ने कोनो जे समझाबै बुझाबै बर्तन मजला के तऽ हिनका हानि लगै है तऽ हानि लगत तऽ बहिन नहाते कपड़ा गिरतै देह से आ ई उठा के खींचतै आ बर्तन माज के खाय ला देतै अरे हम भाई नहि मुंह से देबै। ना समझाएगा कि मारेगा ही अरे मुंह से दिले को बहुत गला दिया। समझाए हैं तो मुंह रुक से ना बहुत समझाबै समझाए छै हैं रुक ना तो तू हो शांत रह अहाँ शांत रहू तऽ कनिया देखियो आके तऽ माय बाप तऽ सब नहीं रहना है तो चल जाओ अपना घर द्वार में हाँ कहाँ जाए कहाँ जाएंगे बाप रे सब बाप। चीज किया है अपने यहाँ घर द्वार जाएंगे में। नहीं है हाँ हमको ऐसा औरत नहीं समझिएगा आप तो जो एक थप्पड़ मारेंगे बस सेली खोपड़ी उठा के नहीं भाग एक जाएंगे चल दोनों बाप कहाँ लोग जाएंगे नहीं बाप रे जाएंगे दोनों। नहीं जाएंगे लोग यहाँ सुनते तो रहेंगे तकलीफ अरे तो सुनते इसका कल्ला देख रहे हैं कल्ला देख रहे हैं इसका लोक नहीं नहीं कतो ना देखे चू काकी बाद में नहीं कही हमरा मर्डर कर देबे एकरा हम ए गोलिया हम के छोड़ मार देंगे आ कनिया के समझा देंगे। ई तऽ अपने शान में छै देखै छियै की समझतै बेटी पुतोह कही कही दा हाँ की समझते अहाँ अपना घर में पंचायती करूँगा हमरा तो नहीं आबे पंचायती करू ओकरा नहि अपने चल, माय बाप रहे तो लो जाओ ना लो जाओ कतऽ लऽ जेबै अहाँ अहाँ अपना हियाँ लो जाओ अपना हियाँ किया लऽ अरे अहाँ लऽ जेबै ना तऽ दू ए, दिन तबे बौआ तू हो सोना शांत सोना शांत आ देखऽ हम बर्तन देखे मजब। नहीं चाहिए कर बोली हो भैया अरे देखो क्या समझाबै छै तू चुप न तू जेहना कहियो अपन पहिले एकरा बच्चा मुँह बंद बुझियै, करेला। तहिना ओहो बच्चे छै बुझलियै कि नहि अहाँ माय बना कऽ रखबै तब ने ओ बेटी बनि कऽ रहत उहे तऽ कहली अखनी लऽ जाओ ना 2 दिन ला 2 दिन अहाँ सेवा करबै हाँ। आ 4 दिन के बाद कहबै कि बाबा कनी बर्तन माँजि ले तऽ ओहो बाबा कनी कपड़ा ले तऽ ओहिना हमहूँ कहै छै बाबा कनी बर्तन अहाँ माँजि ले। माय से बात बाबा- करै छियै, माय माय से से। नहि बात अहाँ सुन देखलियै हँ हमर बेटी छै। अहाँ देखलियै हमार करत किया ने हमरा टोकली आँय? तखनो किया ने हमरा टोकली अहाँ तऽ मारलियै तखनो अहाँ किया ने टोकली ए, चुप अहाँ से के जीतत तहन चुपचाप रहू अहाँ मारै छै तब ने तऽ चिल्लाइ छै तहन हम सब नहि आबै छियै हमरा घरमे कहला तऽ बुझल छी की हाँ ये मारलियै अहाँके हाँ तऽ मारलियै तऽ की करियै नहीं डर नहीं तू बोल जे बोले कर मारे को क्लियर बोल हाँ चुनमुनिया काकी अहाँ सब सही बात कहै छी एते दिन हमरा मार छलै भौजी तऽ हम बर्दाश्त कऽ के छलियै अपना भैयाके हम डर से बताबै छलियै ग लेकिन भैया आइ हमरा देख लेलकै कनते से मारलकै भौजी के हाँ तऽ सर पर अच्छा चढ़ा ठीक छै ना आइ से भैये तोरा कपड़ा लत्ता सब चीज करे के हाँ, छै कऽ बर्तन देतै भैया, बासन की भऽ सब जेतै चीज तऽ? निर्जनिया निर्जनिया भलाई नहीं हमरा ढालै देखियौ है कनिया ऐसे की होतै धोछी के प्रशंसा नहि जरूरत चलै हमर छै सास छौ टिंगा भीतर फुलबरिया चल के धोछी आ हमरा गर्दन बान्ह के चलि गेलै देखो चलि गेलै तऽ ओकरा तऽ एतबा दिनके आयु छलै तऽ अपन चलि गेलै मगर अहाँके तऽ बड़ भौजाइ छलियै तऽ अहाँके सब जिम्मेवारी अहीँके ने छै सब जिम्मेवारी अहाँके छै ताहि बेटी दुआरे हम सम्हारै छलियै ननद में बेटी में फर्क नहीं होइ छै भले आदमी के काम होगा तो आज दिन के बाद तुम औरत हमरा बहन को हाथ मत लगाना समझी रहना है तो रहो आ नहीं रहना है तो जाओ अच्छा तू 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 शांत रह हम कहाँ जाएंगे तू शांत रह कहाँ जाएगा रे बाप लंग जाएगा यहाँ रहेगा तो बेटी पुतो बन के रहना पड़ेगा अच्छा तू भी अपना बहन को जिंदगी भर रख लेगा और देखते नहीं इसका कल्ला तू भी अपना बहन को जिंदगी भर रख लेगा तोरा की समझाबे ना बाप यहाँ तोरा की समझाबे ओकरे समझाबे के फाड़िए चीर के रख देबो हम दिमाग खराब करबे तो शांत रह ई तऽ बात मर्द के लोक जे कनि आ बाहर के लोक जे सुनते तऽ की हाँ, कहत समझ तो नहि अबै छै फलाना के बात। बेटी काट पुतहु देबै जे काम। अकर ना कर छै एना करबै तऽ देखो प्रशंसा नहि होइ छै बुझलियै तऽ ताहि लऽ करके देखो मिला जुला के सब अरे कए दिनके छै आँय 2-4 सालके बाद बियाह शादी भऽ जेतै तऽ अपना घर चलि जेतै ओ आँय ठीक छै चाचा तऽ हम आइ दिनसँ हम गोर छोके गोर लागै छियनि हिनका आब हम गलती नहि करबै किएकि जे बात हिन समझलखिन से बात सब ठीके छै अपन बेटी समान एकरा हम मानबै पढ़ेबै लिखेबै हम बहुत मतलब बुरा छलियै बहुत गलती कलियै जे एकरा हम पढ़ाइ लिखाइमे सब चीजमे दुविधा देलियै हमरा आँखि आयल हिन खोलि देलखिन जे ननदके भी बेटी समान माने पड़ै छै ए छोड़ एकरा माफ उफ नहीं करबे छोड़ तोरा माफ करे वाला नहीं छियो अब तोरा घर में नहीं रहे के हो। पगला नहीं रहे के घर में एकरा पगला छै आँय? अरे ये इतना जल्दी सुधरने वाला औरत नहीं है ये। आब सुधारि जेतै इतना जल्दी सुधरने वाला औरत नहीं है नहीं अभी ये सफाई मार रहा है कल से फिर हमरा बहन के दुख नहि लगाई। करतै अच्छा, चिन्ते आब नहि करतै, आब नहि करतै। एहसास भऽ गेलै गलती करथिन एहसास भऽ गेलै कनियाके आब लऽ जाउ समझा देलियै। जाउ कने जाउ ठीक छै सब घर कहीं आई के तारीख से जीवन में कभी हम ऐसा काम नहीं करब कहीं हर तारीख से जीवन में हम नहीं काम करेंगे बोल गलती हो गई हमरा से गलती हो गया हमसे आज के बाद कभी ऐसा काम नहीं करना भाई। हम तुमको कितना मानते थे कितना प्यार करते थे हम बताओ आ, चुप, आ चुप, तब तुम चुप, ऐसा चुप। काम करती हो जा अच्छा। जा आ तोरो जे कहतो भौजी ओकर बात के हाँ, पालन से करिए से बुझली देखियो मैं समान हो बुझली तोरे ला हित चल। ला कहै हो दिन आइ दिन समझ के बाद ने जाओ देखलिए दर्शक बंधु जे ने हम भाभी छलियै ननदके एते गंजन करलियै, पढ़ाइ लिखाइमे सब चीजमे दुविधा देलियै, अहाँ सब नहि देबै। किया कि ननद भी बेटी समान होइ छै आ बेटी समान मानैके चाही, क्योंकि हम नहि सुधरतियै। ननद हमर अइसन छलै सुशील जे हर दुःख हर दर्द सहैत गेलै, सहैत गेलै आ मतलब भाइके नहि बतबै छलै। अन्त भेलै तब हमरा बतेलकै जे हमरा बहिनके मारै छी, हमर हसबैंड बतेलखिन। आ ताहिके बाद ननद हमर हारि गेलै, तब बतेलकै भाइके, तऽ हमर मतलब पतिदेव हमरा मारलकै पिटलकै। तो भी हमर ननद कहलकै भैया नहि मारह भौजीके। तऽ दर्शक बन्धु, अहाँ सब अपना बहिनके आओर अपना ननदके सबके मान मान सम्मान देबै। आओर ननद पराया नहि होइ छै, किएकि दिलके टुकड़ा होइ छै। बेटी समान मानबै तऽ बेटी होतै, ननद समान मानबै तऽ ननद होतै। लेकिन हम जैसन दुःख देलियै ननदके वैसन अहाँ सब नहि देबै। जी दोस्तों नमस्कार, हम बी के बिरंजन और अहाँ तमाम दर्शक बंधुबिनके गोड़ छू कऽ प्रणाम करै छी। और यही तरहके ज्ञानवर्धक और मोटिवेशनल वीडियो देखऽके लेल हमर बी के मैथिली कॉमेडी चैनलके अहाँ सब लाइक करू, कमेंट करू, शेयर करू और सब्सक्राइब करू। और हाँ, अहाँ सब अपन सुझाव जरूर लिखब। अगर यदि अगर हमरा सबके वीडियोमे अगर कुछ भी अगर तनी सा भी अगर कुछ गलत लागैए तऽ अहाँ सब ओहि कमेंटके माध्यमसँ हमरा सुझाव दिअ, ताकि हम ओहि चीजके सुधार कए सकै छी। आओर दोस्तो, अहाँ सब जेनाहिते सब चैनलके प्यार आशीर्वाद दै छियै, तेनाहिते हमरो एक छोटा सा चैनल छै बी के मैथिली कॉमेडी, तऽ ओकरो आशीर्वाद दियौ। इएह बातपर जय मिथिला, जय मैथिली।